की भाय, की हाल चाल? कतऽसँ आबि रहल छी? अरे, अहाँ तऽ बहुत पिटपिटायल लागि रहल छी। की भेल? की कहू भाय, भोज खाय लए गेल रही सरसो पाही नवटोल। परसन सकरौरी मंगलियै कि धो के काने सेक देलक। ततने मारलक, ततने मारलक, पता नहि खाय लए बजेने रहे कि ततारै लए। अरे बाप रे बाप, ओ बड्ड गाल दुखाइया, हड्डी हड्डी चूरि देलक। हौ बाप। हौ बा, अहाँ पर्सने मंगली के किछु औरो कहलियै? बेसी नहि, इएह कहलियै कि सकरौरी बहुत स्वादिष्ट छौ, भगवान करथुन मैयो तोहर जल्दिए मरि जाथुन कि फेर सोच करिहे, एहने सकरौरी बनबिहे। एतबे कहिते ओ बाप ततने मारलक यौ, ततने मारलक, ओ हड्डी हड्डी दुखाइया। भाय, अहूँ ने हद करै छी। एना कहीं बाजल जाइ छै? लागैए जेना रातिक भांग अहाँके दिनोमे पाछू नहि छोड़ै। भाय, आब कहियो भोज खाय लए नहि जायब। जँ जायब तऽ सकरौरी में हाथ नहीं लगायब। अरे बाप रो बाप, रक मैल छोड़ा देलक। हे दैव, ओकरा नीक नहीं हेतै। अरे बाप रो बाप, कते मारलक हौ बाप। बाप रे बा, अहाँ सब तऽ हँसते हँसते बताह भऽ जायब यौ। भैया भैया, उम्हर देखियौ, उम्हर देखियौ, भौजी खसली हँसैत हँसैत। अरे बाप रे बा। हे, जँ वीडियो नीक लागल हुए तऽ लाइक करू, शेयर करू आर हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब सेहो करू आ सङ्गहि फेसबुक पेज पर मिथिलाके छुरछुरीके नामसँ हमर पेज अछि मिथिलाक छुरछुरी, ओकरा लाइक केनाइ नहि बिसरब। हँसैत रहू, हँसाबैत रहू।